करैया। तू बात नमराबै छी हाँ? हाथी के संतोष हाथ भैया। बुकनी बुकनी क्या दे अरे तू परानी के एते मन संकल ए मन संकल तू पंच में एलही लड़ाई करे लगी अथी करे ले सुनियो ने एक बेर सुनियो ने, छे कर दिया अनुशासन। कोनो अनुशासन नहीं एकरा बुझाइ। गर्दन के तऽ नस हिला देते काल्हे हम। तोरा छोड़ दे दिया। गलती तोरा छोड़ दे दियो रे। ए, टिड़बी देखबै छी शांत टिड़बी। देख लियो, देख लियो। रौ वाडो देख चाबै तो ई ना कहली छौ। अहाँके भेंट करा देतियौ तोरा। आ तोरो बाबू के भेंट करा देतियौ। काल्हि के एहन मारि मारतियौ। कर देखली कि गर्दैने काटि देतै बेसी बात। हमरा से अहाँ मुँह नहि लगबू से कहि अहाँ दै छी। बेसी मुँह नहि लगबू। ए, अनके अरे खेत तू में अस्थिर जाके रह ना झगड़ा आबै छै करबै। वाडो देख तू अते हमरा मुँह नहि छै बाजै के तोरा जे बाजै छै। नहि तऽ अहाँ देखलियै अरे पहिले मैया, अहाँके खेतमे छलहुँ तोहर हमरा बेटा तऽ। बड़ा संकल बुझाइ छौ। उल्टले घास काटि लेलकै दुनू प्राणी मिल कऽ आ कहै छलै हँसुआ लए कऽ गर्दन काटि देबू से कहै बला ई से कहै बला लोग यहाँ न तर। तू तऽ बड़ी मुन सरबा। तू तोरा एखन घास काटै छलियै? आबै जे बपैया आइए भेंट भए जेतौ। सौंसे गाम में एकरे टा मौगी आई बपैया तोरे बाप हेतौ ऊ। ए वाडो देख ले अस्थिर रह। अरे चला अनुशासन में रह। ताला लगा के बात कर। ए शांत रह रामलाल। अरे रुकू ना, एक ठिना पंचायती में छेबे के ए, कते धरफड़ धरफड़ करै कुर्सी छियै। आनि दे दे कुर्सी। कुर्सी लाबि दियौ वाडो देख। हाँ हाँ हाँ। अरे रामलाल जी और के झगड़ा भेल छलै ओकरे पंचायती में आयल छियै। गजब छै महाराज, आइ लड़ाइए के दिन छै की? अच्छा रुकू ने, कहियो 10 मिनट बैठते नहि मानै छै, मानते मानते कहियो आबि रहल छै वार्ड अध्यक्ष जी। ठीक ठीक ठीक, लिअ बैठू। बात करै छै। हमर पंचायती नीक से कए दही भैया। अच्छा अस्थिर रह, मन अस्थिर कए कऽ नमस्कार। दुनू प्राणी के मन संकल छै। ना ना अरे अस्थिर रह ना कनी, वार्ड अध्यक्ष चलि एलै सब अस्थिर रह। रामलाल जी कौन की भेलै? ए, शांत रह शांत रह, की भेलै? ओकरे से पूछे ने। की भेलै बुआ? ओकरे से पूछा। हम अपना हाथ घास काटै छलियै। तोरो के शांत रह झगड़ू लाल। हाँ लड़ाई किए भेलो बता? अरे ओकरा पुछियो कथी खातिर वएह दुनू प्राणी कह। रामलाल लड़ाई की खातिर भेलै? हमरा मारलकै दुनू प्राणी मिल के मारलकै। हमरा छोड़ देली, छोड़ि देली। हमरा छोड़ देली रे। तोरा हाथ लगेले छियौ हम। हमरा नहीं हाथ ए, लगेली। तोरा के पंचायती में शांत बैठे रह। लेली कि लड़ाई करे लेली? देखी। देखी ने की बोलै झगड़ू लाल हमर बेरा बेरी से कही। ए संतोष जी स्थिर हो, एगो चीज बता, कौन तोरा सामने में ले हमरा ओतो पंचायती में जाए के छै। अरे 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 यार एनिया यो छोरा छला। हां अरे अनिल अनिल आता। हां कथी भेलै भैया? हां ओकर गप सुनते ने दारू पीबै छै मौस खीबै छै उ तऽ ओकर पार्टी लड़तै ने। हां आस्ते रहो बात तो बड़ी बदमाश छै। लोग खातिर लोग झूठ एकरा दारू आ मौस खीबै। तखनी तखनी कोई नहीं रहे, आखिरी जे छै हे उ या हे उ या। रामलाल तो ही बता की भेलू शुरू से की? ए तू चुप रह अभी। देखियो पंच साहब, हम गेलिए केला खोबे ले आरि पर, हमर कनिया घास काटे छले, घास काट के जे छै पंच साहब जे हमरा आरके दुनू प्राणी गाछी तर जिराइ छलिए, ई अपना घरे लग से गारि पढ़ के हमरा खेत तनिक गेले, हमरा लग पहुंच गेले। एकरा कमती में बुझना चाहिए ने जे अपने खेत में आरि पर घास कते काट झूठ बजै छै, कते झूठ बजै छै। हमरा देखलकै तब बैठ रहलै। अच्छा कह दे अस्थिर रह ना पहिने, तोरा कहलियो ना पहिने रामलाल बजै एकरा छै बजै दे तब तोरा तू मौका शांत रह। देल जेतौ। एना करू छोड़ दियो कैसे लड़ते ए रामलाल अस्थिर रह। बैठ बैठ बैठ। आनै वाला छियै, बाप से भेंट करा देबो। 2 कट्ठा खेते बेचऽ पड़तै, बेच लेबो। रह ना अस्थिर रह ना। ई बात सही है छै ने। रे कैसे लड़बी तऽ हमरो जेतै उजरतै तऽ तहू उजराबी तोरो टका जेतो हरानी रे। वह केस लड़का तो उजरल ही नी पर संग से अखनी। हाँ। बेटा का पंजाब आ दिल्ली खटे ना फुरे जी। तऽ तोही कमा के दै छी, हमर घर गुजारा तू चलबै छी। हमरा घर ए वार्ड अध्यक्ष के तोरा के वैल्यू करै छी। ए संतोष जी बजै छै चढ़ बढ़ के बजै छै से। ए आगे हमरा मैया कुछो बाजै छलियै? ए अरे जरूर एकरा कहल हमर ने गप तब सुन ले, तोरो के तोरा और के नहीं बात बुझबी तऽ हम चलि जायत। ले कही तू ही कही आब तू ही कतनो लड़ाई करबी, कतनो केस फौजदारी करबी, फेर गामे में आबि कऽ पंचायती करऽ पड़तै। बात तऽ बुझै नहि छी। कथी के गर्मी छौ? जखन ये थाना पर जेबी ने सब गर्मी होइत हो थाना लेते शुरू भए जेतौ। आसमान थाना। नहीं तऽ हँसुआ लए कऽ गर्दन केला काटै छलै दुनू प्राणी से। पूछै छियै ने हम, तू अस्थिर रह ना। रह न कहबे पर कह। अरे मन के अस्थिर कर न तब ने हेतै। बीपी तू अपन हाई केने रहबी। कहब आब। हाँ कही। तब जे छै से हमरा आरके दुनू प्राणी जिराइत रहियै, जीवैत रहिए, अपन दुख सुख बतियाइत रहिए। ई एकदम माइया बहिनिया गैर होलिया ना ई हमरा लग पहुंचल। मैं लगा के गैर एको दाना हम दाना। गारि नहि दै छी, हम एते गइल के छी के घास काटै छी। फेर झूठ बाजै छी। ओकरा बजऽ दे बजा ने। दे तब तू बज। बाजा दे ने, जे थर थर कापै छै भैया। अबै, बाजा दै छै। बैठ। नहीं, जुर्माना एहन ठकबो तऽ तोर मन शांत भए जेतौ। अच्छा ले तोरे अस्थिर रह, अस्थिर रह। तखनी से कहै छियै तऽ बात अच्छा ले बाबूजी ओकरा से। हाँ कहि। अब जे छै से दुनू हमर दुनू प्राणी दुख सुख बतियाइत रहिए पैसा। कते ना दुख सुख। ई गेलै एहिठिना सब मनबै हमरा कनिया के गारि पड़े लगे। हमर कनिया की केलकै, एकरा एक थप्पड़ लगा देलकै। की? हमर कनिया पर खिसिएबो केलिए। महिला भए के हमरा बेटा पर हाथ उठा देलकै। अगर हे महिला उठे तो कनी बरद। ए, रुको ना। ए, तू अपने घर पर आबि रहल छी। हे पंच भगवान हमर सुमन पंचायती कए दे। अच्छा, एकटा महिला भए के हमरा बेटा पर हाथ छोड़ि देलकै। से गप कह दियौ ना। कहिते छौ मैया, महिला पर जे हाथ उठा के बेटा जे महिला के गारि पड़लक से कोनो बात नहीं तऽ ई भाकुर मुँह वाली के हम के छियै जे मारलकै? चोट पकड़ू ला। पहला अहाँ गारि पड़लियै से नहि कोनो बात। अरो अस्थिर रह न कनी। बाप रे, तू तो थर थर काँपै छी। महिला के गारि पड़लक। रामलाल आगू कही ने जल्दी। हाँ, तब जे भेलै पंच साहब, अब हमरा कनिया के हाथ उठेलकै हजूर, तऽ हम जे छै से एकरा पानि मे कऽ धकेल देलियै। एकरा कतऽ चोट लागल छै? कान में देखू, कान में न लगा खोकर के खून निकालि देलकै। तऽ की करियै, नह कटा कऽ लड़ाइ करै लए जैतियै? न कटा के लड़ाइ करै पंचायती नहि हुआ देबी हमरा बुझाइ छै। ले तोरे। चुप ना तू। तब जे छै से एकर माय गेलै पछाड़ी सँ, एकर माइयो बात नहि बुझा लगलै, एकदम हमरा होली आबऽ लगलै। हमरा कनिया के एकर माय पटकि देलकै। ए तऽ थाल में गोरिया देने रही तऽ हमर माय गोर लागतियो तोरा? हमरा नहि तोर गोरिया हमरा रही। नहि गुड़गुड़ेलकै तऽ। ऐ, सबसँ अरे पहिले चौआ अहाँ के सच रह। गप बाजू तऽ, अहीं सच गप बाजू तऽ, अहाँ काल्हि पर घास काटने छलू? हाँ ये अहाँ सतवर्ती छियै ये, बड़ सच बजै छियै, सौंसे गाँव में लोग जानै ये सच बजै वाली। सच बाजै वाली करै सही में जे झगड़ू लाल छै। अच्छा एकटा बात कहू, लड़ाइ भेलै, इहो थाल में भिजल रहे हमहूँ दुनू प्राणी, इहो दुनू माय पुता। गाय घाट वाली बेचारी देखलकै। के देखलकै? गाय घाट वाली। अच्छा। आ ऊ जे छै से छोड़ा के दुनू गोरा के बोध के आनलकै। नहि विश्वास होइया पंच साहेब तऽ गाय घाट वाली के बजा दिया। जाओ बोला के लाओ। आ ई पहिले कल के बाप से भेंट करा देबो ई। बाप अच्छा, रह ना। के ना छै, बाप के ना। सुन ना। अरे तऽ बाप से कहलियो भेंट करा देबो तऽ बाप छै जे भेंट करा ई दिया। छिटिंग फिटिंग में जे छी, एके दाम जो थाना में थुनेबो ना तऽ सब छिटिंग फिटिंग निकल जेतौ। एकटा गप अरो बुझै छोड़ दे छियै? तू। अस्थिर रह ना। फरिया। गाम पर जे छलै गाय घाट वाली ओकरे बजबै छी। हमे नहि तोरा चिन्है दूटा के छै ककरो गाय गप न घाट बुझबो। वाली। ए रामलाल, चिन्है। जो तो गाय घाट वाली के बजे नहीं आता। हम ही हाँ जो जो बजे ना, बदल नहीं आ। जल्दी आ। बदल। एकटा बात बुझि लिअ, कोई ककरो संगे नहि जेतै, लेकिन ईमान ईमान से कहियो बजै लए। ईमान से बज। तोरे टा ईमान छौ। बैठ रे। ईमान छौ। अरे, ए, बड़ फन कहै छै। बेसी टीड़ी फीसी केली एके बेर हथकड़ी लगतौ बदमाशी देखला है। अमन देखै छी तै लए कऽ तऽ आबै छी ना। गवाह के आवाज है एते के बात। सुन ने, आब गवाह आबै छै, तोरा दुनू टा के गप नहि फरियाय वाला छौ। गवाह आबै छै, गवाहे के आधार से हम पंचायती करब। गवाही वाला ओकरे लोक कहै छियै पंच महाराज। बड मारलकै एकरा दुनू बहुते के। मारि मारलो छै, तोरा सबके नहि रहल नहि देखलो, हमरा कोनो हिसाब से छै चारि पंचायती छै, क्या दम था। छै, दुनू प्राणी लोरिया लोरिया मारलकै। कम नहि मारलकै, ई देखै छिला हार दुखाइ छै, हमर भाइयो के मारलकै, हमरो मारलकै। उ नाटक बात जकाँ बुझाइ छै हमरा लगै हम छै तब हम गेली तऽ हमरो मारल। जनामे झगड़ू। ओए एले पंच साहब पुछियो। नहि काम नहि चुप। झगड़ू छियै, दारू पियाबै छौ तोरा लाल के भए गेली। अरे अरे मगरमच्छ मगरमच्छ के लोर के नहि बुझाइ छै लोग। ए देखबी अगली। ए, झगड़ू छै ने तोरा घर पर कै दिन झगड़ा लगल हमर बेटा दे नहाय छै। ए तूने फर फर कर शांत गए। रह, शांत रह, चलि सुन, आप केरला गाम मंगेलिए है, गवाह ये गाम। ना ना ओकर छै हमर नहि छै। तऽ तू पंचायती नहि मानबी? ये भौजी सच सच अहाँ जे जे देखलियै से से कहू तऽ। की सब भेलै? कहू तऽ हमर गलती छै कि एकर गलती? ये कहै छै, कहै छै, फैसला हम सीधा करबै कि तों करबी? तू कहि। जबरदस्ती छोट भऽ गेल आवाज अहाँ जे रहियै आर तऽ चुप रहू, छोड़ दियौ ओकरा बजै। ए, चुप ने तू तऽ तते छोड़े घर वाला बैठे छै तऽ बौ टप्पा टप्पा उठै छौ। चुप ना। ई दुनू प्राणी छलै ओहि गाछी तर, हमहूँ गेल छलियै खेते दिशा, बुझलियै जे खेत आइ काल्हि देखै नहि छियै, बाढ़ि पानि आबिते रहै छै, तऽ हम अपन खेतके पानि काटऽ गेल छलियै तऽ ई दुनू प्राणीके देखलियै गाछी तरमे बैठल, अपन घरके कोनो नीक बेजा बजैत हेतै। ई की गेलै ओना से ओकरा की करलकै, दुनू प्राणीके धकेल देलकै खेतमे के। ले कते झूठ बजै छै, कते झूठ बजै अस्थिर रह ना। ए गवाहो झूठ बजा लगे तोरा सामने में। ओही सुनी दशा के भए सामने। गेलै। केना छै संतोष भैया? हमर घर वाला चलि गेल छै विदेश, ओकरा से आइ काल्हि साठ घाट छै, ओकरे पास ई बात बजै। ए, तू सौंसे दुनिया खराब जो तोय ना जेल नीचे। में ना देबो से शांति से रह। अंगना घर जाइ छै, ओकरा ही हाथमे प्रेम के छै, नहि, चलि एकरा जा। तऽ कहलियै कि पुलिसके निवेदन लिखा कहै छै कि तोहर दोनो तोहर बाप छौ पुलिस, जो ने ककरा कोन पंचायत के बैठेबी, की बैठेबी, बैठाइए। यहाँ के जा। इएह उल्टे के छलै। आ ई नहि बेटाके गलती छै तऽ मायके समझा, माइयो उल्टे भिड़ गेलै ओकर कनियाके मारै लए। रामलाल अच्छा हाँ तऽ। हमर भैंस बियाल छै, हमर घास काटि लेलकै, दूध देतै भैंस? चुप ना। हमर गप सुन, एगो अखनी गप ओ की कह। कहलकै जे हमर कनिया पहिना हाथ छोड़ि देलकै तब हम जाकऽ धकेल देलियै, तऽ ई केना सुपात बात बजलै? गवाह जतने गवाह जतने केना ततने ने बजलै? कहतै। देखते नहि यौ, हम पूरा अखनी ओकरे मुँह सँ निकललै ने। से बात नहि, धकलैत नहि देखने, धकलैत तऽ नहि कहलियै। तऽ आदमी ओहो पूछ सकै छै ने। बेटा पहिले ई बात हम नहि मानबै। चल अगाड़िए बढ़तै तऽ हमहूँ अगाड़िए बढ़बै। पंजा कर। नहि गिनबौ तोरा, नहि चाहिए सबटा के तोरे आब ला, छी। बुझि गेलियै, आब अहाँके सब तऽ आबै छै। नहि, आब ला, आब बात नहि छै। से हल्ला जे कहलको हल्ला गपे ने मानबी, तू देख कभी से आता है। सब के किया? आँखि निकाल तो। झगड़ा करबी। ए, हमरा सामने में तोरा हल्ला कर, छोड़ दे, नहीं मानबी जा। चल नहि जा, जा, जा। नहि थाना में जाके निवेदन दे, मार लगल छै। जा जा जा। हमरो ओतऽ लोक सब छै खिया पिया एकरा मे छै हमरा।